सकता है क्या? हाँ हाँ हाँ, काहे नहीं हो सकता है। हाँ तो बात ऐसा है कि हमको ना बच्चा उच्चा नहीं, समझे? डॉक्टर जवाब दे दिया। आपको बच्चा नहीं होता है? नहीं। ए हम बच्चा दे देगा ये आपको। हाँ। अरे सुनिए ना पहले। हाँ हम बच्चा दे देगा कि। अरे पागल है आप। बोले आलो रे धरबा रे, आई रे छरबा। बोले दियो ना कथी कहै है। रे तोरा एक दर्जन हम ना त दूगो दादी बड़की के जन्मे धिया पुता। हाँ ओकरा नहीं होय है, लेबर लेबर करे छै, बोले नहीं आबो तोरा। आँय? आइ करे छै। ओ ना कहतै तऽ हम जाय बेचारी के घर पर 2 महीना रह के धिया पुता दऽ देबै, लेकिन ई जन्मे धिया पुता नहीं देबै। ए, जे दादी के कते क्या बोल रहे हैं आप? ए, क्या बोल रहे हैं? बैठिए। कते पैसा क्या बोल रहे हैं? बैठिए। दादी बढ़िया ने खिएते पिएते और हेते पढ़ेते दिमाग ना होता रा। ये चाची ई की कहै छथिन? ई कहि गेल छै। इतना दूर तो आ गए, कहाँ कुछ मिल रहा है चलिए ना। किसी का घर। किसी से ना किसी सुनिए ना। हाँ कहें क्या क्या? जो इस गांव में, इधर आइए ना, इस गांव में कोई ऐसा आदमी है जिसको ज्यादा बच्चा उच्चा हो, कात से ज्यादा मतलब हो गया हो? हाँ है, एक तो आदमी हम है। लोग को ना बच्चा उच्चा नहीं है, तो सोच रहे कि गोद ले लेते। हाँ एक आदमी है, ढोरवा कुमार है। हाँ हाँ। कितना बच्चा है उनके पास? है 5-6 गो। बात ये भी ना है कि कोई देना नहीं चाहता। जाइए, वो तो दे सकते हैं, उनसे जाके बात कीजिए। किधर घर हुआ उनका? आप इधर से जाइएगा लेफ्ट साइड में। हाँ। उनका घर है। अच्छा। हाँ। धुराईपुर में ना? हाँ धुराईपुर। ठीक ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक, चलिए। धन्यवाद। ठीक है वो, ठीक। इधर तो बताया। हाँ तो इधरे चलिए ना, देखते हैं। छौड़ा जे है ठीक से माथा नहीं धोइ है का, आँय? देखै तऽ कते माटी झीटी है का, आ ढील से खत्म भऽ पड़ल है। गेल ये शैम्पू। एगो शैम्पू 4 दिन चलबै लए पड़ै है। कहे है कि ढोरबा कुमार आप ही हैं? अहाँ के भेलियै? नमस्कार। नमस्कार नमस्कार। कतऽ से एलहुँ हँ अपने सब? हम लोग पटना से आए हैं। पटना से? जी। की काम है, की काम है? बा, उतर उतर। कोनो लॉटरी वॉटरी लागि गेलै के? बुझा। हाँ। लॉटरी लगलै? ये कुर्सी लाना, जल्दी कुर्सी लाना गे। हम आनि के दै छी, रुकू। जल्दी ला कुर्सी। अरे रहने दीजिए ना, उस सब की जरूरत नहीं है। बुझियौ अहाँ पटना से एलियै एते दूर से आँय, तऽ हमरा सबके जे घर अङ्गना मे एलियै तऽ भगवाने तरह छियै ना। दियौ दियौ जल्दी कुर्सी। बैठिए, ठीक है, नहीं, बैठिए। आप बैठिए ना। अरे बैठिए ना। ठीक है बैठिए ना। हम बैसू ना। बैठू। बैठू, ओरिया के बैठू, ओरिया के बैठू। की काम केकरा से मिले के है? बैठिए ना, कुछ आँय? काम करना था आपसे। इंदिरा आवास में नाम लिखे ला एलियै हन? हाँ। अरे पाइ नहीं, नहीं, नहीं। देखिए देखिए हमरा पाइ के बड़ जरूरत है, हमरा मतलब सीधा और के बड़ जरूरत है कि कि किया कि हमरा बड़ बच्चा बुच्ची है ना। हाँ हाँ हे, अरे अरे बात 12,000 शौचालय वाला मिलले हैं, 12-12 हजार रुपया हमरा जे दुनू पानी के नाव से पास कऽ दियौ। अरे 24,000 बात भऽ जेतै। पहले बात समझिए ना, वैसा कुछ नहीं है जैसा आप सोच रहे। बैठिए ना। हे गरीब आदमी छी, देखियौ कते लेद गेद है हमरा, देखियौ। हाँ बैठिए ना, बैठिए ना। न ओकर कपड़ा ठीक से होइ है, न ओन्हाबा पेन्हाबा होइ है, न पढ़ाई लिखाई होइ है, आ खाय ले ट्यां ट्यां करैत रहै के भरि दिन। बड़ अरे दिक्कत है। बैठिए ना, बैठिए ना, हम बतियाते हैं ना। मैडम अने सुनिए ना, हमर घरो चूबै है, करकट नया करकट डलवा देतिए। हम मांगते छौ तो तोरा मांगै छी गे? बताइए, अपनो सब घर समझ वाला रहा है घर कि वाली ना। अपना सबको जो कोनो अफसर है पता नहीं चल रहा है कि क्या बोल रहा है। बाजू की बात दरअसल ऐसा है कि हम आपके यहाँ इस उद्देश्य से आए हैं कि कोई आदमी हमको बोला है, देखिए कहने वाला बात तो है नहीं, लेकिन अब समय कहाँ से कहाँ चला गया है, कुछ भी हो सकता है, इंसान जो चाहे वो कर सकता है क्या? हाँ हाँ। तो बात ऐसा है ना कि हमको बच्चा उच्चा नहीं है। चाची अने आओ, अने। ओ गोर लगै छौ चाची। समझे? इधर या, अरे इधर आओ या, ना, इधर या ना। बात ऐसा है कि हमको ना बच्चा उच्चा नहीं, समझे? डॉक्टर जवाब दे दिया। आपको बच्चा नहीं होता है? नहीं। ए हम बच्चा दे देगा ये आपको। हाँ। अरे सुनिए ना पहले। हाँ हम बच्चा दे देगा कि। अरे पागल है आप। बोले आलो रे धरबा रे, आई रे छरबा। बोले दियो ना कथी कहै है। रे तोरा दऽ देबै। ए धिया पुता नहि देबै। ए जे दादी ए, केते ये क्या बोल रहे हैं आप? ए, क्या बोल रहे हैं? बैठिए। केते पैसा कुछो बोल देते, बैठिए पहले। दादी बढ़िया ने खिएते पिएते और हेते पढ़ेते दिमाग ना होता रा। ये चाची ई की कहै छथिन, ई कहे के बात दरअसल ऐसा है कि बैठिए हम आपको बताते हैं। बुझिए। हाँ कहिए। बात ऐसा है कि हमको डॉक्टर जवाब दे दिया हुआ है कि हमको बच्चा नहीं होगा। हाँ ठीक है, तो हम ऐसे आदमी के तलाश में हैं कि जिसको ज्यादा बच्चा हो, औकात से ज्यादा हो गया हो। हाँ भरण पालन पोषण में दिक्कत हो रहा हो। हाँ हाँ तो हमको एक से दो ठो बच्चा मिल जाता है तो मतलब मेरा भी जिंदगी मतलब सफल हो जाता है। तो कोई आदमी आपको आपका पता बताया तो हम लोग पूछते पूछते यहाँ तक आ गए, तो सोचे कि आपसे हम पूछ लेते हैं। दो गो बच्चा हमको दे दीजिए, समझे? हाँ। हम लेके चले जाएंगे। बुझियो अहाँ तो हमर मुँह के बात छीन लेली। की कहै छी, जन्मा तऽ लेलियै लेकिन केकरो हमरा पैठ पाल के पार नहीं लगै है का। अरे हम पढ़ाएंगे लिखाएंगे सब कुछ करेंगे, सब चीज भरण पूरण करबै सब कुछ। अच्छा ठीक है, उसके नाम से बैंक बैलेंस करेंगे। आ पाइ कते देबै से पाइयो लीजिएगा? हाँ दे देंगे, दू गो दीजिएगा। तो दू गो कह रहे हैं तो दुइया बज जाएंगे ना, हम तो कहते हैं आधा आधी ले जाइए। देखियो आ ई की बतै छै ये? आय अपन बच्चा जन्मेला हम बच्चा दे दो। आय बुझी हम एको गो बच्चा नहीं देब, बुझलिए ना? एगो रोटी में से 4 टुकड़ा करके ओकरो टुकड़ा करके आ तब खेबै आ तब रहबै, लेकिन हम अपन बच्चा के नहीं देबै। हां 7.5 हम रहबै। रोटी खाएंगे फिर भी जो है जिंदगी जिएंगे। हाँ। बियाह होते दहेज के देता, क्या देता दहेज के? दहेज ना देबै ओहिना चल जतै सौंसे। दू गो छौरी एक जगह लेने जाओ। दू के दऽ दही एक दर्जन। हाँ सही बात कह, बाहर से आयल है। सही बात कह चाचा। दऽ दही दू गो दऽ दह। ये चाची ई की बजै छी अहाँ? चाची की कहै था वो बहुते उ पालन करते करो रे बाप रे बाप पढ़ाबे खेले जन्म ओकरा नहीं है, बाहर से आयल है बेचारी का। देखियो ओकरा तो कोनो भीड़ नहीं पड़ल है, भीड़ तो हमरा पड़ल है। हम जन्माइलिए, हमरा पेट में दर्द भेलै, हमरा वोमिट भेलै, हमरा खाय के दिक्कत है, ओकरा तो दिक्कत नहीं है। एते नहीं ना पालन लगे है तोरा, हाय बाहर चुप से आयल ना, है। चुप ना। दू गो दऽ की चुप रहू ये? हम पाइ नहीं दै देबै। है। अतः मुर्गी के बच्चा बिकाई नहीं है, बकरी के बच्चा बिकाई नहीं है। तैना हम दे देबै। हमर बच्चा इंसान के बच्चा है, कोनो जानवर के बच्चा ना है जे बिकाइत, बुझलिए ना? पाइ देतै साग सब्जी ना है। पाइ ए छाड़ा के यहाँ के 50,000 रुपया लागल आ छौरी के 25,000। बोल रहा है। कम में बोल रहा है। हाँ 75,000 रुपया लागत। सुनिए ना, हम 2 लाख रुपया दोनों बच्चा का दे दे। 2 लाख देबै? हाँ। और आपको जब भी मन होगा आकर के मिल सकते हैं अपने बच्चे से। बुझियो ई चीज तो छोड़ा के नहीं चाही। बाप रे बाप, ई हमरा तो बहुते जनसंख्या है, यानी सब आदमी के बेच रहे धिया पुता के, तो मूड़ी पर जे 1 लाख का होते तो क्या गो हमरा लखिया भ जेतै रुपया? 9 लाख। क्या लाख? 9 लाख होते ना? हाँ करे है। 1 2 3 4 5 6 7 8 9 9 गो भ गेलै। 9 लाख सबटा उठा के यहाँ नेने जाओ। सब दैया देबै तऽ अपना लोगन की रहतै? आँय तो 9 गो नहीं चाहिए हमको, 2 गो चाहिए। हम दो तो हमारे दो। हम फेर उपजा लेबै, दोनों प्राणी छियै जिंदा आप तऽ उपजा लेबै। उपजाते रहना, हमको 2 गो चाहिए, एगो लड़का एगो लड़की। बुझियो हाँ तो 2 लाख दै है, 2 के दऽ दही। 2 गो लेबै। हाँ दियौ के। ये कम से कम 5 लाख दियौ ना, 5 गो लऽ जाउ ना कम से कम। आ 2 3 4 गो रहतै तऽ हम अपन ओकरा पोसि लेबै। 5 गो लऽ जाउ। ना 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 दियौ ओकरा, दियौ गो राति बताउ दियौ गो लेबै। दै दियौ के। जाउ हम ओकरा नहीं देब। चुनमा मुनमा के दऽ दै छी। ओ पैसा हम कर देंगे। ये कथी ला ने पुरछुआ देलक ने? ने पुरछुआ देलक। ओए करियो के दादी करिया की के दादी। कोई बात नहीं है, करिया को दे दीजिएगा तो हम उसको डब शैम्पू लगा के नहा देंगे। करिकुआ के दो दिया। हां करिकुआ के दो। कोई बात नहीं है, उसको डब शैम्पू से नहा देगा। अब बाद में अगर नहीं गोरा होगा तो प्लास्टिक सर्जरी करवा देंगे। कोई बात नहीं। हां ई गोरका सब के नहीं दिया तो तैयो बियाह हो जाए करिकुआ सब के दिख। हां कितना अच्छा लाफिंग बताने से हंसता है। चल चल चल। हां ये हमर छोटका हुआ कलुकुआ बेटा है, चल कलुकुआ बेटा है। बाबुआ 2 लाख रुपया दियो। ऑनलाइन कर देते हैं ना। आप नंबर बोलिए, नंबर बोलिए। देखियो हमरा सबके तो आपकी खाता में डाल देता है। खाता नंबर बोलिए। आय? खाता नंबर बोलिए। हमार खाता नंबर लिखो। लिख बोलिए। 92 93 92 93 76 76 हाँ 72 72 हाँ 61 62 14 14। कितना नंबर लिखवा दिया? हमको लगता है 3 आदमी का नंबर आप एक एक लिखा अरे दिए। हमारा हमार बाबू के दोनों के अकाउंट जोड़ दिए ओइ में। हाँ 16 16 नंबर है, ठीक है। अरे तो कोनो एक एक पर देखिए, रोइए मत, आपके बच्चा को हम दूध पिलाएगा एकदम बकेन महीस का। अच्छा ठीक है, ठीक है, लिखू जल्दी, अकाउंट नंबर लिखा जाए। बोलिए। हाँ आ 72 72 76 76 61 62 14 14 82। हाँ नाम ढोरबा कुमार। ढोरबा कुमार। हाँ आ तो गया ढोरबा कुमार। आय आ गया। हाँ हमरे खाता पर जाके चाहिए, आप ही के हमरा बहू के खाता पर नहीं, बुझलिए? देखिए। सबटा पैसा नहीं ना भेज देते। ठीक है, हम आप 2 लाख रुपया रोइए मार देते हैं। नहीं, आप रोइए नहीं। हमरो अकाउंट के लेकियो। हाय बताए छा तू हमरे कौन लिखा है, तू लिखै छी। अच्छा कोई बात नहीं है। हमरा जल कहां गया? आप दूध पिलाए हैं बच्चा को, पोसे हैं, पाले हैं, जैसे लोग महीस क्या क्या बोलते हैं, बकरी बेचता है तो चरौनी देता है ना। हाँ। तो आपको दूध पियौनी देगा 150 रुपया। हाँ चरवाही के। हाँ चरवाही के 500 दो। नंबर लिखिए। चरवाही नहीं, दूध पियौनी के देगा 150 2 2 हाँ हाँ 4 4 हाँ 8 9। ओ डिलीट करो, डिलीट करो के अकाउंट नहीं नंबर। नहीं नहीं इसी में अच्छा। कर। अच्छा ठीक है, इस पर भी डाल देंगे। ठीक है हाँ ए 500 रुपया के अकाउंट पर देबै। ठीक है ठीक है। देखियो कंट कर लेलिए ना। हाँ हाँ कर लिए हैं, कर लिए। हाँ, या सरकारी हमरा डिलीट कर, डिलीट करो, हमर बहू के अकाउंट डिलीट कर। कहिए डिलीट कर दे या। आय हमरा जन्म में भीड़ पड़ल के अहाँ के जन्म में भीड़ पड़ल। हमरा नहीं भीड़ पड़ल गे, हमरा नहीं भीड़ पड़ल। ये दुनू वाला ने भीड़ आय रे, तू ना क्या कर छी रे? चश्मा लगा के हमारे माथा अकाउंट लगा में के पैसा हेतै, हमारे अकाउंट इहो ना लेता। मम्मी तो मुंह चूर दे, मुंह चूर दे, मुंह चूर दे। ना झगड़ा कर जरा। याद रहो, याद रहो। तू कर छी रे? हां तो इहो ना लेते रे। तू लेबे अकाउंट पर पैसा। तू ही लो रे। जब मेरे धिया पुता हम तू लेबे अकाउंट पर पैसा गे। त लेते ना। चल माले भीड़ पड़ल, हमरा गोरी बारे टटली बारे। जा जा ले देखी देखी ई ले ई घंटा ले चल गेल। आपस में उलझ गेलिए दुनू मर्दा मौगी फिरार भ गेलै बच्चा लऽ कऽ। हां तो फिरार होतो ना, ले झगड़ा कर लागल। भ गेलै सत्यानाश। ये हमर गोलू मालिक लगे चल गेलै, आ पाइयो नहीं मिललो। न करबो कर बिजनेस कर, या बिजनेस कर कोई बात हो। तोरा चलते भेल हन, तोरा तोरा चलते भेल हन, लिख ला। तोरा चलते भऽ गेलै। बुझियौ जन्मा का कोनो सुख नहीं भेल, कोनो सुख नहीं भेल। सुख नहि भेलो, सब आगू में हेबे हो, सुख केना नहि भेलो? आ 2 बजे गेलै से त जादी पाइ जाइलो से खाता पर से गेलो कहाँ से फरल में। हां त नहीं गेलै चल भाई हमरा फिर से चाची अहीं के पता से अना भ गेल, बुझलिए ना? ओकरा नहीं छेलै बेचारी, बाहर जायल छेलै। त बाहर जायल छेलै त कथी मिललै हमरा? तोरो पर गेला, ओकरो पर गेल। तोरा देबो, तोरा देबो के 1500 रुपया देबो हम। पाइ ने कोर फुटा आयल अथी में अकाउंट में तब बुझाओ। अच्छा ठीक कह दै छी। ठीक है जाओ चाची। जो खाना बना के, जो खाना बना के मार सब्जी बना देबो तोरा सबके। खिचड़ी बना दी है। ठीक है, दाल दाल दऽ सादा कऽ। वाला खिचड़ी बना दै छी। जो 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 जन ठीक से खाना बना गा। है अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी, भने दुनू पोता के पोती के लगले उठा कऽ। आय रे ई धिया पुता के तऽ मार सब्जियो बना देबै तऽ खा कऽ दनदना लगतै, लेकिन ओकरा बेरी बेरी जे छेना पका लागि जाइ छलै कऽ, आ रुपैआ हमरा खर्चा भऽ जाइ छल, डॉक्टर के जे घरमे जाय पड़ै छल कऽ, बुझलियै? ताहि दुआरे बेच देलियै। की करबै, जे हाथ से साथ 2 लाख रुपैआ ले कोनो कम एलै यौ, कम एलै फेर धिया पुता भऽ जेतै, खाली बहूके जिंदगी रहैके चाही, बुझलियै? हाँ बुझलियै? रे लोक सब तऽ मुर्गी के पोल्ट्री फार्म खोलै है, लेकिन हम जे धिया पुता के पोल्ट्री फार्म खोलने छियै, अहाँ सबके लिए के होतै तऽ हमरा संपर्क करू, बुझली? आ हमरा से धिया पुता लऽ जायल करू, बुझलियै?